किनी सब जे छै से कार से जा रहल ये और हम जे छै से बाइक से जेबै। देख वहाँ सब स्टेज जे छै सज रहल छै। देखियौ जे छै से खाना उना सब बनि रहल छै। हे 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 हे, देखियौ अनु गिर गेलै। और देखियौ सामने मड़वा के जे छै डेकोरेशन भऽ रहल छै। इएह हमर भांजी छियै। दिखाइए, देखियौ मड़वा भऽ गेलै। समस्त मिथिलावासी के हमर नमस्कार। हम अमरजीत शर्मा ब्लॉग में अहाँ सबके स्वागत करै छी। आइ एगो जे छै से फेर नया ब्लॉग आबैवला छै। आइ हमरा भांजीके शादी छै, तऽ हम सब गोटा जे छै से जा रहल छी शादीमे। चलू अहाँ सबके देखायब। हे अभी जे छै से आर्यन जी, सोनाक्षी, सोनाली और अनु से अहाँ सबके मिलाबै छी। सब तैयार भेल छै और सोनाक्षीके मम्मी भी। अहाँ सब सोनाक्षी सोनाली जे छै से बिल्कुल तैयार भऽ गेल छै। इहो सब जेतै। और देखू अभी जे छै से आर्यन जी से भी मिला रहल छी अहाँ सबके। देखियौ आर्यन जी के, आर्यनो जी तैयार भेल छै। देखू अहाँ सब आर्यन जी हाई हेलो करैया अहाँ सब गोटा के। और अभी अन्नू से मिला रहल छी। देखू अहाँ सब, देखियौ हे अन्नुओ छै, अन्नुओ तैयार भेल छै। और जे छै से हम तऽ जे छै से तैयार भेले छियै। देखू अहाँ सब। और अभी हम सब जे जा रहल छी तऽ दोस्त के कार छै, दोस्त के कार से जे छै से बौआ सबके सोनाक्षी के मम्मी सब जायत और हम जे छै से हम अपना बाइके से जेबै। और सोनाक्षी के मम्मी से अहाँ सबके मिलवाबै छी। अभी देखू अहाँ सब दोस्त के कार आबि रहल छै, हुनको से मिलाब अहाँ सबके। हम सब गोटा जे छै से तैयार भऽ गेल छी। अभी तक तऽ जे कार नहि एलै हन, कार के इंतजार में छी। और सोनाक्षी के मम्मियो देखियौ हैया तैयार भऽ गेल छथिन। और हम सब जे छै से अभी निकलबै, कार आबै छै फेर देखाबै छी अहाँ सबके। देखू अभी जे छै से गाड़ी आबि गेलै हन सोनाक्षी सोनाली सबके लेल, सोनाक्षी के मम्मी के लेल। देखियौ इएह गाड़ी से जे छै से जेतै ई सब और हम जे छै से बाइक से जेबै। बैठू गाड़ी पर आर्यन जी, बैठू बैठू एने आउ। देखियौ हे इएह छथिन राम बालक जी, हिनकरे गाड़ी छै, हिनके गाड़ी से जे छै से ई सब सोनाक्षी सोनाली आर सब जा रहल छै। और हम जे छै से हम अपना बाइक से जेबै। बाइक रहतै तऽ ठीक रहतै, कियाकि कुछ कुछ काम करैके लेल जे छै बाइके ठीक रहतै। ई गाड़ी तऽ चलि अयतै। नहि जेबै गाड़ी पर? गाड़ी पर जाओ जाओ गाड़ी पर जाओ। नहि जेबै, कहै छै नहि। देखियौ ने मलकिनी सब जे छै से कार से जा रहल यऽ और हम जे छै से बाइक से जेबै। चलू अहाँ सबके देखाबै छी। ठीक छै चलू। देखू अभी हम जे छै से आब निकलि रहल छी, हमहूँ जा रहल छी। देखू अभी हम जे छै से पहुँच गेलियै हन और चलू अहाँ सबके देखाबै छी पंडाल मड़बा सारा तैयारी भऽ रहल छै। स्टेज आर सब बनि रहल छै, मड़बा जे छै से सजि रहल छै और खाना पीना आर जे छै से सब बनि रहल छै। चलू सब चीज अहाँ सबके देखाबै छी। चलू अहाँ सब सामने देखियौ स्टेज जे छै से पंडाल बनल छै और जे छै से सामने स्टेज बनि रहल छै। देखू अहाँ सब, देखू अहाँ सब स्टेज जे छै सजि रहल छै। देखियौ जे छै से खाना उना सब बनि रहल छै। चाय अलिए काम करला तऽ काम तऽ करैए ने पड़तै। देखियौ सारा खाना उना जे छै से सब तैयारी भऽ रहल छै। देखू अभी हम छत पर आयल छी, छत पर मड़बा बनल छै। देखाबै छी अहाँ सबके मड़बा के डेकोरेशन भऽ रहल छै। और देखियौ आर्यन जी आर सब पहुँचल छै और हमर जे छै से भांजा छियै हरिकेश। हे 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 हे, देखियौ अनु गिर गेलै। और देखियौ सामने मड़बा के जे छै डेकोरेशन भऽ रहल छै। देखू अहाँ सब अकेले लगल छथिन डेकोरेशन करे में। पूछे छियै हिनका से जे अकेले भऽ जेतै की, तब अकेले पूरे डेकोरेशन कऽ लै छियै की? असगरे असगरे डेकोरेशन करै छियै? नहि छै एगो लड़का अखन गाड़ी सजबै छै। हँ। आबै है आधा घंटा में। हँ। हम तऽ सोचलियै जे असगरे करै छियै पूरा। की आर्यन जी हाय करियौ तऽ। देखियौ आर्यन जी हाय करैया अहाँ सबके। और सामने देखियौ डीजे आबि गेलै हन, डीजे बजै जेतै दीवार स्थान गोर लगबै लए। देखू अभी सब गोटा जे छै से दीवार स्थान जा रहल छथिन गोर लगबै लए। देखू अहाँ सब। इएह हमर भांजी छियै। सामने में देखियो गौवा सबके भोज भऽ रहल छै और आर्यन जी जे भोज खाय लए देखियो कानि रहल छै। आर्यन जी कतऽ जेबै? भोज खाय लए जेबै? भोज खतम भऽ गेल, भोज खतम भऽ गेल, नहि छै भोज। भोज खाय लए जेबै? भोज नहि होइ छै, खतम भऽ गेल। चलू चलू, देखियौ गौवा सबके भोज भऽ रहल छै। देखू अभी हम सब जे छै से खाना खाय लए बैठलहुँ हन। देखू अहाँ सब, देखियौ हे सब बैठले हन, सोनाक्षी और बैठले हन। अहाँ की नाम है? अर्चना। देखियौ हे सोनाली छै, सृष्टि और के छै? हरिकेश। और एने है देखियौ आर्यन जी। एने देखियौ खाना खा रहल छी आब हमसब। एने जे छै से चावल दालि सब पड़ि रहल छै, हमरा सबके पत्ता पर अभी बचले छै, आबि रहल छथिन। आर्यन जी के नहि देतै किया? और ना भैया? नहीं नहीं। देखियौ सब्जी आबि गेलै, दालि चावल पड़ि गेलै और सब्जी अभी पड़ि रहल छै। सब चीज पड़ि गेलै हन। आब जे छै से हमसब खेनाइ स्टार्ट कऽ रहल छी। देखू अहाँ सब, देखियौ खा रहल छी। सोनाक्षी आर खेनाइ स्टार्ट कऽ देलक, आब हम आर्यन जी खा रहल छी। देखू अहाँ सब खाना खाइ छी, तकर बाद फेर अहाँ सबसँ बात करै छी। देखू हमसब जे छै से खेनाइ स्टार्ट कऽ देलहुँ। ताहिके बाद जे छै पापड़ो तिलौरियो एलै हन। देखियौ पापड़ जे छै तिलौरी आर्यन जी खाइए। देखियौ मड़वा भऽ गेलै। देखियौ मड़वा के डेकोरेशन, रंगोली भऽ गेलै। देखियौ अहाँ सब मड़वा बगल से देखा रहल छी। आब चलै छी नीचा, नीचा में पंडाल देखाबै छी अहाँ सबके। चलू देखू अहाँ सब, पंडाल में स्टेज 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 आर बनि के बिल्कुल तैयार भऽ गेल छै।